कथी भेलै बौआ? 20 के पानी पूरी दियो। 20 के दियो बौआ? हाँ। 2 5 7 8। ला लोटा ला, पानी दै छी। ले तऽ रुक, चटनी दै छु। ले ले जाओ। बाप रे, कहुना के बोहनी भऽ गेलै। हम तऽ बोहनिए लए झकै छलियै गा। चटपटी लिअ, चटपटी। ये चाची, ये हैया फुलगामा वाली चाची, आओ ना, चटपटी लिअ, आओ ना। 2 दिन के बाद एली अहाँ के टोला में, आओ ना। कथी इंतजार कर छी बता? आओ, पानी पूरी लै जाय जाओ, पानी पूरी। हाँ, लेबै लेबै भौजी, लेबै लेबै। कथी चटपटी खाइब? हाँ, चटपटी खेबै। हमरा हाथ के बड टेस्टी रहै छै चटपटी। हाँ, लिअ। कै रुपया के देब बौआ? 20 टका के दियौ ने। बस 20 टका? हाँ, 20 टका के दियौ ने। अच्छा ठीक छै, अहाँ कटाओ, हम दै छी। ए वैसे ही तो चटपटी खाके मने नहीं होइ छै, लेकिन देखिए के भौजी आइ मन होइ छै सार के चटपटी खा लै छियै आइ। केना छै भौजी, देबै जल्दी नीक? ए, बनबैते छी बौआ, रुकू ना, वेट करू ना। टेस्टी चटपटी खाइब तऽ कनिका देर वेटिंग करऽ पड़ै छै, कनिका देर रुकऽ पड़ै छै, तब टेस्टी चटपटी मिलै छै। ओना हड़बड़ी मे कहबै तऽ ओहिनाते दऽ देब हम अहाँके। कोनो बात न, दियौ नून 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 नीक से दियौ, खटा खटा हे। तू करू लगतै। देली हम। ओते हड़बड़ाइ छी किया यौ? बियाह शादी किया नहि ने छियै? घरमे कोइ कानै यऽ की? अरे घरमे नहि कानै छै, बुझियौ कि कानै। लू, दै छी, भऽ गेलै। लिअ, दियौ। आब ओहि टोला जाय पड़तै बौआ, देखबे करै छै कते दूर छै। हाँ, हाँ। आ रौदा कते छै से बाते छोड़ि दियौ। आ हमरा हाथके चटपटी खाय लए आदमी सब तरसैत रहै छै। 2 दिन नहि एलहुँ तऽ कहैत कि फुलचबी अहाँ तऽ हमरा टोला चटपटी बेचऽ एबे नहि केलियै, पानी पूरी बेचऽ एबे नहि केलियै। ताहि मजबूरीमे आबऽ पड़ै छै। आ एते बड़का बिजनेस करै छै तऽ बुझू ने। चलू, कोनो बात नहीं, नीक से बना के देलियै ने? हाँ, बड़ सुंदर से बना के देलियै। अहाँ एक बार जे खाइब ने तऽ 1000 दिन याद करब हमरे। बौआ। हाँ। ढौआ लाउ ने, पैसा लाउ ने। काल्हि लए लेबै तऽ नहि हेतै? काल्हि नहि लेबै बौआ, देखू हमरा ओहि टोला जाय पड़तै बेचऽ। ओहि टोला से एलियै, आब ओहि टोला जाय पड़तै। हाँ भौजी, काल्हि लए लाब ने, नहि छै पैसा। उधारी नहि दै छी हम, चुपचाप ढौआ लाउ। अरे बाबा, जाइत रहियै देख देखलहुँ अहाँके, देखो, ओहन बात कहू सजि धजि के एल रहियै, एलहुँ अहाँके दोकान पर तऽ अहाँ नहि दऽ सकै छियै एक दिना खातिर? तऽ सजि धजि के आयल छी तऽ हम चटपटी बेचऽ आयल छी, बुझलियै कि नहि? चुपचाप ढौआ लाउ। कहलियै कनिया कि हमरो 10 टका के लाबऽ ने, की भेलै? कथी के झोल लगे ने जी? देखू ने काका। जाइत रहे देख भौजी तऽ कहलियै ला लै छियै कने चटपटी, आ पैसा नहि रहै तऽ जाइत रहियै देख। पैसा नहि रहै जो चटपटी खा लै छी। एकटा मर महिला भए करू गाम पर आबै छै बेचै लए, जे सब दिन आबै छै बेचै लए, बेचारीके घरवाला विदेशमे छै, आ तब जाके से की कहै छै जे आब कोनो भाषा चटपटी तटपटी गोलगप्पा आर बेच के खाइ छै, तऽ तोरा से ने ओ चंगा छोड़ा से जे 2टा उधारी खा लेतै तऽ ओ कथी लए कऽ पूंजीपति कतऽ से लाबतै? तब 20 टका के लेलकै ग। जाइत रहियै देख, कहलियै जाइ छियै भौजी कने मने आयल छै, आइ जाइ छियै, कते दिन पर से एलियै तऽ तोरा आबैत से ने नहि हम रहै। गजपिया भंगपिया के बात बुझै छियै ने से। नहि हो, आब नहि हेतै, काल्हि दए देबै पैसा। काल्हि हमरा दए देबै। अखनी लाउ पैसा नहि चुपचाप। रहै छौ तऽ खाइ छी कथी लए? आ भूख लगल रहे, गेल रहियै ओना माँ तऽ फुलबार दिसन, भूख लगले जाइत रहे भौजी, कते दिन पर से तऽ दर्शन मंगनिए लाबने छै सामान कि कीन के लाबने छै? भौजी भौजी कतक भौजी, कोन भौजी यौ? हाँ, मंगनिए चिन्ह लाबने ना छै जाना सामान। मौसी मौसी कर। बाप रे, ई तऽ लड़ाइए करै छै चटपटी। मंगनिए लाबने छै रे? कथी? हैं? तऽ मंगनी नहि लाबने छै तऽ कथी नहि खाइ आइ बहुते दिन पर अहाँके देखै छी, कतऽ चलि गेल रहियै अहाँ? हमरा की जाने गेलियै, हम कहलियै भौजी दए देतै तऽ आइ मांगबै उधारी दए देतै। पहिले पैसा तोरा लए लेना चाही ने, तब ने एहन एहन लफुआ सबके अगर छै चटपटी देवला। काका, हम की जाने गेलियै कि एकरा संग में ढौआ नहि छै, नहि रहतै तऽ सरदबा के हम देबो नहि खाइ करतियै। छी केना, ए? पैसा नहि देलकै? खाइ छी केना? लाज नहि जो खाइ दे, लाज नहि जो खाइ। गाजा पिए ले भने पैसा रहै छौ, आब चटपटी लऽ के चटपटी खाइ छी, उधारे जे बेचना घुरै छै उधारे खाइ छी, लाज शरम नहि जो करती? काल्हि दए देबै एगो। ए, तू कथी खातिर चटपट खाइ छी हम बुझै छियै ने से। आवारा लुच्चा ए, लुच्चा कहीं का, आदमी। गजपिया भंगपिया कहीं का। तू कथी खातिर चटपटी खाइ छली से हम बुझै छियै ने बात। संग में ढौआ रहबे ने कसा पैसा बाबू छौ साहब संगमे? बनल फुरे छै। तऽ पैसा नहि छौ, एते मर्यादे से बजै छी, पैसा नहि छौ, लाज शरम होइ छौ ने करती रे? हैं? आब नहि हेतै। गरीब आदमी गाम घर पर चटपटी बेचने करै छै। कथी लेब ओकर उधारी खेबी से? काल्हि दए देबै हैं? एगो, काल्हि देबी? चल निकल नहि ना। देलकै कथी कहू निकल काकी, मुँह केहन लगै छै, चोर सन शकल बना कऽ चलि आबै। ओतने ओतने बच्चा के छोड़ि एहन एहन लुच्चा आर के नहि दह, पहिले पैसा लए लहा तब दहब। हम तऽ चटपटी। कहलियै से दिना इएह टोला मोहल्ला मे बेचैत रहै छै चटपटी उ सब पानी। गजपिया भंगपिया छै, ओकरा नहि चिन्है छै, केश दाढ़ी नहि देखै छै केहन लगै छै आ लुच्चा छोड़ती लफंगा। ना 20 टका के आब चिन्ह तऽ गेलियै कने आदमी के। सकलो देख के काम करी, दोकानदारी करै छै सब दिन। तखनिये आबैत रहे ने ओतऽ तऽ कहै छै की देख लेलकै, कहै छै कि बाप रे बाप, भौजी कते बनल छै, आइ कोनो भाँजा जाइ छै चटपटी। उ सब लुच्चा लफंगा छियै उ सब। तखनिये बजैत रहे ओठना फुलबारि मे, तऽ हम ओते नहि ध्यान। छोड़ि दह, 20 टका हमही दए देबौ ओकर, नहि कोनो बात छै। कै रुपया के दू, कै रुपया के दिअ काका? 10 टका के दह ने। अच्छा, मात्र ठीक। 10 टका। बनेने रहियै 50 टका के। कम भीड़ पड़ै छै, मर महिला भए कऽ एते कष्ट काटै छै, इएह चीज एते भीड़ करै छै तकरा लेतै काका। एना कहूँ करतै हैं? आब कोइ उधारी तुधारी नहि दिअ ककरो। नहि, आब हम आ कोइ जे कोइ उधारी मांगता हाँ। तऽ हमर ना कहि दिह तू। होतै। आ काका, हाँ, पैसा दऽ देथुन ने। आ एके बेर दए देबौ ओहो छोड़ा वाला, हम अपनो वाला एके बेर दए देबौ तऽ नहि हेतऽ? काका, एकर मतलब इहो उधारिये लऽ कऽ जाइ छथिन? आबऽ ने बेचते ने, दलान मे रहबै बैठल, ओहो छोड़ा वाला पैसा हम अपनो वाला दए देबऽ आ बुढ़ियो के दए देबै, ओहो पैसा हमही दए देबै। ओकरो पैसा ये? हाँ हाँ, टेंशन नहि ले तू, हम उधारी खाय वाला ककरो नहि छियै। काका, जेना बुझाइ छै पूरा टोला के मुखिया रहथुन। हे भगवान, इहो बुढ़वा लऽ कऽ चलि गेल। ए कनिया, पैसा ओहो नहि देलको बुढ़बो ने? कहाँ देलकै ग? ए 1 नंबर के ठग तऽ उ लफुआ छोरा छै आ 2 नंबर के ठग उ बुढ़वा छै। तोरा पैसा नहि भेटतौ, उ नहि छै पैसा दै वाला। तऽ काकी, इहो तऽ लाबै। चलो चलो, हम दै छियै, हम नहि राखबौ उधारी। एते लोक तऽ लेलियै तऽ देबे नहि केलियै, तोहर हम राखि लेबऽ, दए देबऽ तोरा, टेंशन नहि कर, दए देबऽ, टेंशन नहि कर ने। एहन एहन लोकके जे हम ओकरा दियै पैसा तऽ भाग। गे माय गे, जुअनका तऽ जुअनका, बुढ़बो तहिने, बुढ़ियो तहिने, आ धुइया पुता केहन हेतै टोलके। गे माय गे, हम ओना नहि जेबै, आब बेच भऽ गेल, हम एनी जेबै। ए चटपटी।